अरे चला हो बाबू चल गे माई हो हो चला हो बाबू चल गे माई छोड़ के अपन गाम गे आगे भव सागर हम पार लगे बो घूमे बो चारो धाम गे भव सागर हम पार लगे बो घूमे बो चारो धाम गे। कोनो दिक्कत नहीं ना छ? नहीं बौआ, नहीं दिक्कत ये। कोनो दिक्कत नहीं ना छै। ढोरबा बौआ। हो काकी। माय बाबू के लगे कतऽ जाइ छी? गे काकी, कहलियै कि जब तक माय बाबू जिंदा है क त कनि चारो धाम घुमा दै छियै, तीर्थ यात्रा करा दै छियै क, ताहि दुआरे देखै नहि दुनू पानी छिट्टा में उठा कऽ दुनू माय बाबू के लऽ जा रहलियै हन चार धाम कराबे ले। जते माय बाप के सेवा करै छै ने ओते माय बाप कते अच्छा है बेटा पुतौ से बुढ़ारी में बुढ़बा बुढ़िया के तीर्थ कराबे लऽ के जाइ है। एगो हमर सबके पुतौ दू गो रोटी जे कनि मांग लेबै तऽ गारि से तऽ बात करबे नहि करतौ बौआ रे। आ ओनाहु हमर पुतौ सब एक रत्ती नहि देख चाहै है, एक रत्ती नहि। जेना जेना बेटा के नचाबै है तेना तेना हमर बेटा नचै है। खिस्सा सुनै ला हम नहि खा रहबो, लेट होय है कि हमरा भारियो लगै है। रे बौआ रे, खिस्सा नहि सुनाबै छौ रे। चलै छियौ हम। कहलियौ तू सब कते नीक बेटा पुतौ छी, एगो हमर सबके करम चल। निहन जरल है। माय। हाँ कन्या। कोनो परेशानी नहि ने ये छै? बहिन ये, ये बहिन। अब के है ये? कतऽ जाइ छियै ये? जाइ छियै अपना सास ससुर के तीर्थ करबै लए। तीर्थ करबै ला? हाँ। देखियौ अहाँ के सास कते नीक से है तऽ ले जाइ छै तीर्थ धाम कराबै। हाँ। एगो हमर सबके सास जाइ छै लंकनी भरि दिन खाय खाय करैत रहै छी के, एको रत्ती ने चाल करनी हमर नीमन। सास ओहन नहि यऽ। चलू भने ले जाइ छथिन तीर्थ धाम करबा देथिन बुढ़ारी में तऽ ठीक रहतै। हाँ हाँ बाबूजी। हाँ। ये इहो सब कोनो अथी है का आय? हाँ। लोक सब कहै माय बाप के तीर्थ कराबै है तऽ जे है पुण्य भेटै है, हाँ। ताहि दुआरे जा रहलियै हन। कहली के की? की? लोक सब तऽ देखलकै ग आ कहै छै अपना सास ससुर के लगे तीर्थ करबै। असीर से, असीर से बुढ़ा बुढ़िया सुनै नहि ई बात, बुझलियै? लोक देखलकै तऽ बडू देखियौ सास ससुर के तीर्थ करबै लए लऽ जाइ, अपना कतऽ लऽ जाइ छै से एकरा सबके मालूम नहि छै। सही बात अहाँ कहलियै। आँय कोइ पहचान पेलकै जे आखिरे माय बाबू कतऽ लऽ जाइ छै क? आँय सबके नजरमे बात ई भेलै कि माय बाबूके तीर्थ यात्रा पर लऽ जा रहलै हन, तीर्थ यात्रा पर। लेकिन अपना सब एकरा जेबै कतौ पोखरिमे ढुलका देबै, नहि तऽ पोखरिमे डुबा देबै। आ नहि हेतै पोखरिमे ने, हाँ। तखन जंगलमे छोड़ि देबै, चलि एबै। हाँ। ककरो पतो नहि लगतै। ओ सबसे पावन ई धरती छै मिथिला धाम यौ भैया। ई के कोने छथिन? ई के है? यो के मार चल गेल। यो हम कुरकल जाइ छी, हम कुरकल जाइ छी। हे भगवान, ई तऽ दुनू अंधा अंधी छै, ई तऽ ढोरबा के माय बाप छै और एतऽ पर केना आबि गेलै? कहाँ गेलू बुढ़ी के? कतऽ चलि गेलै से मिलले कमार छियै, कमार गेलो ये। हे भगवान, एकरा सबके एतऽ आबि के के छोड़ि देलकै हन? एकरा सबके दान बतेबाक चाही। अपने कहाँ छियै? काकी, काकी। के जा बौआ? हम छी मनसुखा, मनसुखा, हमरा पकड़ू। एतऽ तक केना आबि गेलियै अहाँ? बौआ। पकड़ू, ए बाप रे। बौआ का काका। अइया कक्को के हम पकड़ै छियै। पहिले अहाँके ऊपर कर दिअ पहिले। बाप रे, एतऽ पर कोना आबि गेलियै अहाँ सब? बाप रे बाप। काकी एतऽ बैठू, बैठू। कक्का रुका, आबै छियै। कक्का जइया ने कतौ, आबै छियै। आबै छियै कक्का, झुलकिया नहि। आहो, बाप रे बाप, ई पोखरि किनारा में केना चलल हक हो? अभी जे हम जे नहि अयतै तऽ डूबि के मरि जेतक तू दुनू, डूबि के मरि जेतक। भगवान की करू? भऽ गेल। ए भगवान, हिम्मत दऽ, हिम्मत दऽ। अरे बाप रे बाप, हिम्मत दऽ भगवान। के मार दिया। हमरा छोड़ के कहाँ चलि गेल ओ कहाँ चलि गेल किलो छोड़ि के दैवा हो दैवा हम नहीं जानै चलिए हमर बेटा पुतहुआ हमारा से छालाबाजी करत ये। ये हम नहीं जानलिए कि तीरथ करे के बहाना दुनू प्राणी के एहि जंगला में छोड़त ये। तू की बाजे छहिन? की बतैया तोरा बेटा, अरे हमर बेटा पुतहु त हमरा कहलकै दुनू प्राणी के, माय बाबू चल तोरा चारो धाम के तीरथ हम कराबै छियै। दुनू प्राणी के पथिया में बैसेलक, भरि गाँव के लोग के सामने कहलकै हम जाइ छी माय बाबू के तीरथ धाम करबै लए। अच्छा। ऐते कहाँ के हमरा एहि जंगल झाड़ में आनि के फेंक देलक, कहाँ कतऽ ओ दुनू प्राणी कतऽ चलि गेलै से नहि जानि। एक तऽ भगवान हमरा दुनू प्राणी के आँखि छीन लेलक, जे नहि देखै छी तें नहि हमरा साथे हमर बेटा पुतहु एहि तरह के व्यवहार केलक। छी छी, एहन बेटा पुतहु के आँख नहि दे, जिंदा जिंदाई जिंदाई मुंह में आँख दऽ दियक चाही एहन बेटा पुतहु के। अरे बेटा पुतहु ने उ, अरे उ तऽ कंस है कंस, उ डाकनी है पुतहु तो डाकनी। बाप रे बा, अपन my बाप के साथ में ना करते जे जन्मेलकै, दुगरा धनिया कऽ के पढ़ल के पोसल के पढ़ल के लिखल के शादी बियाह करल के से का सजे ना केलकै। काकी कोई बात नहीं, कोई बात नहीं, समाज के सामने वो बड़ा बनले है ना, वह समाज के सामने हमने ओकरा नीचा दिखलो त हमरो नाम ने मनसुखा। गेल छतरपुर वाली। हाँ ये माँ। कनी बढ़िया से हेर गोटे गोट के एगो एगो ढील सबटा बीछ दे हमरा। ये हिनकर बड़ा ढील फड़ि गेल है ये। की कहै छी कनिया, की कहै छी, कोनो हमरा बेटा पुतहु है जे हमरा ढील हेर देत? मर धोछी के, धोछी के जे कोनो बात बोलै छियै तऽ हमरे से उठै है लड़ेला, हमरे से उठै है लड़ेला। लछतरपुर वाली। हाँ ये माय। कहलियौ कोनो बात सुनली है? कोन बात ये? आइ के ढोरबा। हाँ। आ ढोरबा के बहू देखलियै मैं आ बाप के छिट्टा में लऽ के जाइ छलै है, कहाँ दुन चारो धाम करवावे लऽ गेलै है गे। ये माँ यहाँ सहिए कहै छी, हमरो सबसे नहीं होय वाला है। आ होतै केना, देख छी हमर सास के हर शौखनी है। आइयो जे सब्जी बनेलियै या माँ ये। हाँ। की कहलकै बुढ़िया कड़ाही लेके एते जोर से नहीं पटकलकै, से देखै छी लोल पैक गेलक। बुझी बुझी। ओ तऽ लिपस्टिक हम लगेने छी से झपायल है, न तऽ एते दर्द करे जे की कुछ कहै कहै के छी नहि। अहाँ के सास है हरामी आ हमर पुतहु जे है, की कहै छी, कहै छी तऽ हमरा शर्मो होइत रहैए कि केना पुतहु सबके शिकायत करू। बौआ। हाँ काकी। कोन गोरी पर बैसेने छै हमरा? गे गोरी ने साइकिल पर बैसेने छियौ। ओ जुगता के चलै ह। हाँ, हाँ। कक्का तोहर नीक से बैठल है ना? हाँ कक्का नीक से बैठल हो काकी। ए तऽ मनसुखा बुआ छथिन ये। गई ढोरवा के my छै आ बाबू छै ढोरवा। हाँ ये my, अभी तऽ चारू धाम घुमावे लगले हुनकर बेटा पुतहु। हाँ ये बुझियौ ई तुरंते बेटा पुतहु लऽ के गेलै हम my बाबू के छिट्टा में, आ कोन चारू धाम घुमा के लिए एलै ये तुरंते में। चल हमरा देखै चलू छियै। तऽ पूछै छियै। या मनसुखा बौआ, या मनसुखा, हाँ, सुनबा ने काकी। करै छै। की कहै छै बुझ। काकी? आइयो अखन ते तऽ एकर बेटा पुतहु लऽ के गेल छलै, कहलकै चारो धाम के यात्रा करावे ला लऽ के जाइ छै my बाबू के, आ ई सब कतऽ मिल गेल अहाँके यौ? काकी की कहू, अगर एकर कहानी सुनबै ना तऽ पाँव तले से जमीन घसक जायत। गांव घर के लोग के दिखा के कल के my बाप के हम तीरथ करवावे ला आयल छियै, आ तीरथ का करबेतै? पोखरी किनारा में लऽ जाके छोड़ देलकै अंधा अंधी के। हाँ, दुनू के पोखर कात में छोड़ देले छलै। हाँ, आ शुक्र करिए हम देखलिए ना तब दुनू के लऽ के एलहुँ। हुआ समाज सब हम कतऽ आब जाउ, बेटा आ पुतहु हमरा छोड़ि देलक, कतऽ आब जाउ? कोने कथी लए छी अहाँ नहि खानू? अरे भगवान जन्म देने छथुन तऽ उएह ने कोनो ने कोनो रास्ता निकालथुन, उएह कोनो ने कोनो रास्ता निकालथुन। नहि कानू। अरे एते बड़का समाज कथी लए छै, समाज कथी लए छै? अरे भले अपना दुनू गोटाके आँखि नहि भगवान देलखुन, लेकिन समाज सब हमर पार उतारि देथु, समाज सब पार उतारि देथु। बहिन कैला कनै छथिन? आँय? अरे बेटा पुतहु ओहन न भऽ गेलन, लेकिन हम सब अखन तो हिनका साथे छियन। आँय, नहि कानौत, नहि कानौत। कैला कनथिन? गाँव समाज के लोक है ने हिनकरा साथे? आँय? वही ना, आँय? ओकरा देखबै, दंड देबै हमसब, नहि देबै केना? आँय, माय बाप के ले जाके नदी पोखरी में डुबा एतै, एहनो कहीं भेलै या गाँव समाज में? अरे माय बाप बचपन से लेके जवान करे है, पोसे है, पाले है, पढ़ावे है, लिखावे है। माय बाप एहि दुआरे ना कि काल्हि होके हमरा बेटा पुतहु सुख देत, लेकिन सुख की देतै? माइये बाप के दुख दैये। आँय, ऐसन बेटा पुतहु के तऽ पिलुआ सोहरतै, शहर शहर पिलुआ। सर, नीक जगह कनि कागज पत्र चेक कऽ लियौ का, आ इंश्योरेंस के जे पैसा है हमरा हमरा माय बाबू वाला ओ दऽ दियौ, ताकि माय बाबू के नीक जगह हम क्रियाक्रम कऽ देबै। अरे एक दो दिन तो पहले उनसे मिल के गया था तुम्हारे माता पिता से, अचानक क्या हो गया उन लोगों को? सर की कहै छी का, अंगना में छोड़ के गेल छै दुनू प्राणी कल पर नहाय ले, आ तब में जे अंगना में से निकल के सड़क पर चलि गेलै, आ ट्रक एलै आ दुनू बाबू बाबू के कुचलि के चलि गेलै। अब सर अरे कंपनी को क्या प्रूफ करेंगे कि इसका डेथ हुआ है? सर की कहै छी सर, रे ट्रक जे है एते ने पिछड़ा पिछड़ा करलकै माय बाबू के, रे एको गो बुट्टी नहि बचलै का। ओहो, ट्रक तोरा माय बाबू के कुचल देलकौ तऽ ई दुनू के छै? ये देखियौ, ये अब आदमी आदमी तऽ पोखरि में फेंका रही है माय बाबू के, लेकिन जिंदा केना भऽ गेलै? अहाँके माय बाबू लगैया कौआ के जी खेनैया, ताहि लऽ कऽ जिंदा बचि गेल। अरे तुम लोग तो बोले थे माँ बाप मर गया, ये तो जिंदा कहाँ से आ गया? हाँ सर, वएह तऽ हम कहि रहल केना जिंदा भऽ गेलै, ई ट्रक तऽ पिछला पिछला भऽ गेल छलै का। तो क्या ये हट करो। ए कते झूठ बोला, कते झूठ बोला वहाँ कते? अरे ई महा घटिया आदमी और कमीना आदमी है ई। अरे गांव घर के नजर के सामने कल की हम बड़का महान छी, माय बाप के लाजी तीरथ करावे ला छिट्टा में बैठा के सरवन कुमार अपना आप के कहलकै, मगर सरवन कुमार की बनते ई, ई सरवन कुमार की बनते। इधर आ, इधर आ। माय बाप के तू पोखरी के नाम ठुलका के कि पोखरी में डूब के मर जाए और समाज के सामने हो महान भऽ जाए। बस, चुप, चुप, चुआन के लगा हमरा। ठीक है तऽ कहै है एक नंबर के दुनू बेटा पुतहु बेमान है, बेईमान। आँय, अरे सास ससुर के एते छलक, भारी लगै छलक तऽ ओनाहु कहि देती रह सर समाज के कि हाँ हमरा भारी लगम नहीं खिला पिला, हम सब खिलाती आ पिलाती। ये बमा पुरानी माय देखियौ ना पेड़ के जे तैयारी ले जाय बेटा के मूड़न में जाय हेते नहाइते। तुम लोग कितना फरोर हो, जिंदा माँ बाप के पोखरी किनारे तुम लोग धक्का लाया। हाँ, तुम लोग को शर्म आना चाहिए। है शर्म कथी आते? कुकर्म करे त शर्म आबै है कहाँ दूर एकरा सबके। अरे सर, माय बाप के हाँ, एते लोग जान हम परान। कहै छी एकरा दुनू के कड़ी से कड़ी सजा दियौ। अरे मिलेगा सजा, इसको केस होगा इन दोनों पे। हाँ। अहाँ सब नहीं एते बाजू, नहीं बाजू, नहीं कुछ कहियो ओकरा दुनू से, दुनू प्राणी के कुछ नहीं कहियो। अरे हम तो ओकरा दुनू प्राणी के लेल भार तऽ भैया गेल छलियै घर के। अरे एक बेर कहियो देते माय बाबू तू बहुत बड़का भार छ हमर, ले कटोरा कतौ जाके भीख मांगि ले, कहुना कऽ कऽ हम भीख दुख मांगि के दुनू प्राणी गुजर कऽ लेतौ, गुजर कऽ लेतौ। हम की जाने के लिए एहन कसाई नहीं हमर पुतहु भऽ जेतै, एहन कसाई हमर बेटा भऽ जायत से जितना जिंदगी हमरा जाके कोनो जंगल में छोड़ दे। एक माय बाप अपना बाल बच्चा के कते लाड प्यार से पोसे छे पाले छे, औ एहि दुआरे पोसे पाले छे कि सोचैत रहे छे कि एक दिन यह बाल बच्चा हमरा बुढ़ापा के सहारा आयत, सुख देत हमरा एक दिन जाकर। जब यह बाल बच्चा जब अपना माय बाप के मारे पर तुल जाए छे तो वही माय बाप के ऊपर की बीते, तहन तो वही माय बाप के अपना बालो बच्चा पर से भरोसा टूट जेते, विश्वास उठि जेते। हम नहि जानलहुँ कि हमर बेटा पुतहु एहन निकलत, एहन निकलत। समाज बाबू सब अहाँ से इएह कहब कि हमरा दुनू प्राणी अन्हरा अन्हरी के कोनो गाछ लग बैसा देब, होते दू वक्त के रोटी अहाँ सब दऽ देब ताकि इएह खा कऽ दुनू प्राणी गुजर कर लेब, गुजर कर लेब। माय, माय, बाबू, हमरा माफ कऽ दऽ। माय, बहुत बड़ा अपराधी हम छियै जे तोरा संगे एहन व्यवहार केलियै। माफ कर दे बाबू। माफ कर दो तो मैं हमरा माफ कर दे। लोभ में आके एहन काज हम केलिए, एहन कदम उठेलिए जे इंश्योरेंस के पैसा जते होते से हमरा हाथ लागि जाए, ताहि दुआरे लोभ के कारण एहन कदम उठेलिए। मैं माफ कर दे हमरा। माफ कर दो तो मैं हमरा माफ कर दो। बहिन कहलियन कि माफ कऽ देथिन, आब की करथिन, बेटा पुतहु गलती केलकन हँ तऽ माफ तऽ करहे पड़तन ने, कऽ देथिन बहिन कक्का माफ। कक्का की करबहक, माफ कऽ दहक। अरे बाल बच्चा जांग पर हेक दे तऽ जांग काटि के नहि फेंक दै छै, पोछि के फिर बाल बच्चा के रखै छै, बैठाबै छै। माफ कऽ दहक, की करबहक। माफ कर दे मैं, आज दिन के बाद एहन काज नहीं करबो, एहन काज नहीं करबो। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, एहि तरह के घटना अपना गांव समाज में होइए और वएह घटना के देखैत एहन वीडियो बनेलहुँ हन। दर्शक बंधु, पैसा के लोभ में इंसान किछु भी करऽ के लेल गुजरि जाइ छै, जेना कि आइ भेलै। एक बेटा अपने ही माय बाप के मारऽ के ऊपर तुलि गेलै इंश्योरेंस के पैसा के खातिर। लेकिन कते गलत बात यऽ, एक माय बाप अपना बाल बच्चा के कतेक सपना देखै छै, कतेक सपना देख कऽ पोसै पालै छै कि ई बाल बच्चासँ आगे जाकऽ कते सुख हैत, लेकिन उएह बाल बच्चा जब माय बापके साथ एते धोखाधड़ी करतै तऽ हर माय बापके अपना बाल बच्चा पर सँ विश्वास उठि जेतै। लेकिन एहन कखनो नहि हेबाक चाही, माय बापके साथ कखनो धोखाधड़ी नहि करबाक चाही, माय बापके विश्वास हमेशा बना कऽ रखबाक चाही, माता पिताके हम हमेशा सेवा करबाक चाही, कियाकि माता पिता भगवानके दोसर रूप छथिन, माता पिताके ही चरणमे चारो धाम छै। ताहि दुआरे जेहन गलती ई सब केलक हन, एहन गलती अपने सब कखनो नहि करब। चंद पैसाके लेल माय बापके कखनो कष्ट नहि पहुँचायब, कियाकि अहाँके माता पिता जब कष्टमे रहता, जब हुनका आँखिसँ आंसू निकलतै तऽ अहाँ कखनो खुशी नहि रहि सकै छी, अहाँ कहियो सुखी नहि रहि सकै छी। दर्शक बंधु, केहन वीडियो लागल जरूर कमेंटमे लिखब और एहि तरहके वीडियो देखबाक लेल हमर सबके यूट्यूब चैनल जियो मिथिला कॉमेडी के अपने सब सब्सक्राइब करब, लाइक करब और शेयर करब। फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा और चुनालाल कॉमेडी के अपने सब फॉलो करब। इएह के साथ फेर नया कॉमेडी लऽ कऽ मिलब। जय मिथिला, जय मैथिली।